नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। आइ दरभंगामे एकटा मीटिंग छलै। ओ मीटिंगमे सम्मेलन छलैए नारी सशक्तिकरण। अरे बड़ा बड़का बड़का लोग सब जे छै से ओहिठाम जुटल छलथि। हमरो निमंत्रण आयल, हमहूँ गेलहुँ। तऽ ओकर अध्यक्ष छलथि हँ कोनो जे छै से जेनिफर टेनिफर के रहथिन, कोनो क्रिश्चियन लोक। आओर जे छै से बड्ड देर तक जे छै से गप देलथि, जेना माइकम दृष्टवा महिषासुरम भवती, माइक देखते तऽ बड़का बड़का लोक सब महिषासुर बनि जाइ छथि। ओ प्रवचन देनाइ शुरू केलथि आ शुरू केला से कहै छथि कि जे आज के समाज में महिलाओं का सशक्तिकरण बहुत जरूरी है। हम सुनैत रहलियै, बड्ड चीज कहऽ लगलथि, मतलब चुपचाप सुनैत रहब। महिला सब जे छै से खूब जोर जोरसँ थपड़ी पारि पारि कऽ ओकरा हर्षोल्लासमे बढ़बै छलथि। हम सुनैत सुनैत जे छै से बड़ देर तक सुनलहुँ। तकर बाद कहैए कि जे ई सनातन धर्म जे अइ ताहिमे महिलाके कहियो सम्मान नहि मिललनि। द्रौपदीके चीरहरण भए गेलनि, सीताके वनवास भेटलनि। हम कहलियै आब बर्दाश्तसँ बाहर भऽ रहल अइ। हमर समय रहै कनी देरके बाद, लेकिन जे कार्यक्रमके आयोजक छलथि यऽ हुनका कहलियनि जे हमरा कनी जल्दी समय दियाबू, हमहूँ निकलब एहिठामसँ ई प्रवचनसँ। ओ कहलथि ठीक छै, बस हिनकर खतम हुअ दियौन, आब अहीँके बजायब हम। ओ महिषासुर जकाँ जे छै से अट्टहास मारै छलथि यऽ। हम पहुँचलहुँ, हुनकर प्रवचन जब समाप्त भेल तऽ मंचपरमे मंचपर ठाढ़ भऽ कऽ तकर बाद कहलहुँ जे बड्ड नीक ई जे महोदय छथि बड्ड नीक कहलथि, लेकिन कहियो सनातन धर्मक परम्पराके ई बुझबे टा नहि केलखिन हँ। आ अहूँ सब जते दर्शक बैसल छी से कहियो आइ तक सनातन धर्मके बुझलियै नहि। केओ आयल एकटा लड्डू खुआ देलक, आह बाप रे बाप, एहन लड्डू तऽ आइ तक मिलबे नहि कयल, आ पता नहि ओ लड्डू कथीके रहैए। हम कहलियै कि जे आब अहाँ सब सुनू, हमरा सनातन धर्ममे महिलाके कतेक सम्मान छनि। हमरा सनातन धर्ममे तऽ पुरुषके बिना, नारीके बिना पुरुष एकदम अधूरा छथि। हैं कहलक केना केना ई केना अहाँ बाजि रहल छियै? हम कहलियै बिल्कुल, देखियौ जखन अहाँ मन्दिरमे जायब तऽ कृष्णके साथ अहाँके राधा मिलता, रामके साथ जायब तऽ हुनका सङ्गे मन्दिरमे सीता मिलता, शंकरके साथ जायब तऽ ओहि पर मन्दिरमे पार्वती जी मिलता। हैं नहि मन्दिरमे भगवान रहै छथिन, एहिमे कोन बड़की गो बात? हम कहै सुनू सुनू, अखन सुबहसँ शाम तक हमरा सबके जे छै सनातन धर्ममे स्त्रिएके वर्चस्व चलै छै। से केना कहलियै? हम कहलियै पढ़ाइ करऽ वक्तमे लोक विद्याके सङ्ग धरै छथि, हैं आ फेर विद्या प्राप्त भेल तखन लक्ष्मीके पाछू भगलथि आ लक्ष्मीके जे छै से सङ्ग केलथि, आ जखन जे छै से सब किछु मिल जाइ छनि तखन अन्तिममे शान्तिके जे छै से सेहो तकला आ शान्तिके सङ्ग रहऽ चाहै छथि। तऽ हमरा एतऽ तऽ सनातन धर्ममे तऽ सम्पूर्ण जे छै से महिलेके जे नहि नहि ई तऽ अहाँ व्यञ्जनात्मक बात कहि देलहुँ। कहलियै सुनू, अखन हमरा एहिठाम तऽ तेहन तेहन गप होइ छै सनातन धर्ममे, दिनक प्रारम्भ भेल तऽ उषाके साथ आ समाप्ति भेल तऽ सन्ध्याके साथ, आ काम जे छै से करबाक छै केकरा लेल? तऽ अन्नपूर्णाके लेल। हँ आ राति भेल यानि निशा कालमे तखन जे छै से निन्दिया रानीके लोक खोजलथि। हँ तऽ हमरा एतऽ तऽ महिलाके एतेक सम्मान छनि। आ सुतऽ गेलै तखनो हुनका चाही सपना। हँ आ ओतबे नहि, पंडीजी सब भोरे भोरे संध्या पूजन तर्पण जे करै छथिन तखनो जे छै से हुनका चाही मंत्रोच्चार करऽके लेल गायत्री। हँ आ ग्रंथ पढ़ऽके लेल गीता चाही। आब कतेक लेब अहाँ हमरा सनातन धर्ममे महिलाके सम्मान? अरे मन्दिरमे भग ओतबे नहि, मन्दिरमे जँ अगर अहाँ जाइ छी तऽ भगवानके सामने किनका किनका लऽ कऽ जाइ छनि? तऽ वन्दना, पूजा, अर्चना, आरती, आराधना, आ ई सब किनका साथ? तऽ श्रद्धाके साथ लऽ कऽ। आ अगर कनिको अन्धेरा भऽ जाय तखन के जरूरी किनकर पड़ै छनि? तऽ ज्योतिके। आ कनिको अकेलापन महसूस होइए तखनो हमरा एतऽ प्रेमवती आ स्नेहाके जरूरत पड़ै छनि। आ लड़ाइ लड़ऽ लेल जायब जखन तऽ विजया आ जया सेहो साथे जेता। हँ ओतबे नहि, तऽ जीवन पर्यन्त भऽ गेल। आ बुढ़ारी जखन आयल तखन बुढ़ापामे किनकर साथ चाही? तऽ करुणाके, आ ओहो ममताके सङ्ग। हैं आ गुस्सा अगर अबैए तऽ क्षमा चाही। अहाँ केना कहै छी जे हमरा सनातन धर्ममे जे छै से लोग महिलाके जे छै से सम्मान नहि केलकै? ओ महाराज, महिला लेल तऽ एहन एहन नम्हर नम्हर ग्रन्थ पड़ल छै। मनु महाराज स्वयं कहै छथिन जे जत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। अहाँ आइ चललहुँ नारी सशक्तिकरण करऽके लेल, हमरा एतऽ तऽ नारी अपने आप सशक्त छथि। हमरा सबके ओ सशक्त करै छथि। अहाँ कहै छियै नारी सशक्तिकरण करऽ चललहुँ हेँ। महाराज, जे महिला जे छै से वीर शिवाजी आ छत्रपति शिवाजी सनक आ महात्मा गाँधी आ केहन केहन महापुरुषके जन्म देलखिन, हुनका कोन जरूरी छनि सशक्त हुअके? विवेकानन्दके माताजीके कोन जरूरी छनि सशक्त हुअके? हमरा एतऽ तऽ घर घर विवेकानन्द आ वीर शिवाजी जे छै से उत्पन्न होइ छनि। हुनकर माता तऽ ओनाहिते जे छै से वीर माता कहबै छथिन। तऽ धन्य छथि स्त्री जाति जिनका बगैर पुरुष एकदम अधूरा छथि। तऽ नहि, ईसब कहऽ हम कहलियै महाराज एतबे नहि, मनुके अहाँ नहि मानै छियै, कनि आर पाछू चलि जइयौ, वराह मिहिरके वचन सुनियौ, कतेक सम्मान देलखिन हेँ महिलाके। जय धरित्र्याः पुरमेव सारम पुरे गृहम सदमनि चैक देशः तत्रापि शय्या शयने वरा स्त्री रत्नोज्ज्वला राज्य सुखस्य सारः। अहाँके तऽ बुझऽ अबैए नहि, अहाँ तऽ एलियै 2000 टका देबै आ अपना धर्ममे जे छै से हमर धर्मक लोकके सबसँ पहिने महिले पर अटैक करै छै। जतेक महात्मा हुए, चाहे जतेक केओ हुए, चाहे जतेक ओ क्रिश्चियनवला हुए, चाहे ओ पीर बाबा लग बैसल जे छै से कोनो मौलवी हुए, सब पहिने महिले पर अटैक केलक। महिलाके जँ अगर वशमे कऽ लेब तऽ एकर पूरा परिवार तऽ हमरे वशमे आबि जायत। तऽ हम सब सनातन धर्मावलम्बीके माताजी सबसँ निवेदन करै छियनि, एहि सब चक्करमे नहि पड़ू, अपन ग्रन्थक दर्शन करू। ग्रन्थ पढ़बै पता चलत जे हमरा एतऽ कतेक जे छै से दोसर धर्ममे जायब तऽ वएह श्रद्धावला हाल हैत, 35 टुकड़ा काटि कऽ जे छै से आ तहन जे फ्रिजमे बन्द कऽ कऽ राखि देत। ताहि लऽ कऽ हम अहाँ सबसँ निवेदन करब कि कोनो भी परिस्थितिमे अपन धार्मिक ग्रन्थके जरूर अध्ययन करू। अध्ययन करब तखने पता चलत, नहि तऽ ई कोनो जेनिफर एता आ नेनीफर बना कऽ लऽ कऽ चलि जेता। धन्यवाद, फेर मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल जय मिथिला।